नमस्कार, हम राम खेलान। जब तक चैनल के सब्सक्राइब नहीं करबै तब तक यहाँ के नया वीडियो देखे ले नहीं मिलते, ताहि दुआरे हम प्रणाम कए के कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्य में कए देबै। ई सबटा कुटी हरा देलकै गाय, कम के कुटी देते से नहि हेतै। घास जे काटि के लाबै छै, करची कुर्ची पता पुती सब ओही में रहै छै, एकोटा बेरबै के नाम नहि लै छै। हे तेरी मना तऽ माय खेली गे? धरू की खेबै रो, खेनार पिनार खेतै तब ने खेबै। खेलही रे खेलही गे माय। ए गे, कोई खेतै तऽ अपने पेट में खेतै आ कि सभा पेट से अथी एके गोरे खा लेतै कोई? से नहि होइ छै गाम देहात मे, जाब बेटा नहि खाइ छै, घरवाला नहि खाइ छै, तब जानी जाइत केना के खेतै? आ घास जे काटि के लादि मे देली तऽ करची कुर्ची पाता पुती सब दए की दै करबै, छियै। जएह हमरा फुरतै जएह सुततै जतनो ततना। जतनो दूध सोनै के लाबने रहियै गाय के ओतनो लगै छ। लगतै केना के, ओकरा हिफाजत हेबे ने करै छै, खैर लाबे ने करै छी, चापट लाबे ने करै छी। हम बूढ़ भए कऽ कते हम घास काटबै? दूध बेचै छै या खैर आ चापट लाबऽ, आरि पर घास के कमी छ? तऽ कते काटबो हम रे? असगरे दू दू बोरा तीन तीन बोरा काटि कऽ लाबै छियै। हम की करबै? माँ होइ छै ओहिना बगाड़ि दै छै, गोड़ो मन छै खरे पतारे खा लै छै। बाबू कतऽ गेल छौ? खेलको? ओ तऽ आर हीरो पानिये के जे बूढ़ भए गेलो दूर गेलो। ओकरा हम ओकर गप हमरा नहि कह न। या अंगना या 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 चल खेबै, भूख लगल। चल बाबू। हाँ। ओना कथी करै छौ कहानी? हमरा केना फूल खेबै नहि खाना? माछ कखनी ऋण ले तोरा था छ? अखनिए धरि एक भोरे माछ ऋण लिए हम। तोरा 100 बेर कहलियो हम नहि खेबै तऽ नहि सुनै छी बात। कथी रे तू बाबू रिसाइत रही टाइम टाइम पर? रिसर्च जे कथी ला, हमर कोनो एहिठिना धिया पुता छै गे? तू बुझै छी ने बुढ़िया सब दिन कोना काव काव झौझ वाली छै, तो ओकर बात के तू की दिमाग में ढुके? ये तऽ भए गेलो, हम नहि खा सकबो। चल तू एकर खा लिय। नहीं नहि खाइ छियै। खेबो, हम कहै छियौ ने माछ। नहीं खेबी तऽ हमरा हर माछ उठा दू। नहीं खेबो, नहीं खा दो ककरो माछ, बुझ ले तू। जिंदगी बीत गेलै माछ खाइत खाइत, आब मन से चलि गेल छै माछ। तू कहली बाबू माछ खेबै तब ने माछ लाबलियै। नहीं कहती खेतियै तऽ हम लाबिते ऐस कऽ खाइ। हे तखनी दोसर मन छलै, आब तेसर भए गेलै। तोरा छीन छीन के मन भऽ रहै छै एखन। हँ, माछ छोड़ि देलियै तऽ छोड़ि देलियै हम। एक माछ तऽ ओ सब नहि हमरा कपार खराब कर दै छै दिमाग, एक तऽ तू खराबे करै छै हमर दिमाग, बुझली ना? चल खा लियो चुपचाप। हम कहलियो नहि खेबै तऽ नहि खेबै। तऽ हमहूँ नहि खेबू। तऽ नहि खेबही तऽ ककर की लेबही? बाबू चल ने दुइयो कर खा लियो। नहि खेबो कहलियो, नहि बुझली? के की कहलको से कह हमरा। कोई न कुछो हमरा के कह सकते? बुढ़िया कुछो कहलको? कोई न कहते हमरा, कथी न कहते। नहि खेबो तऽ नहि खेबो। नहीं खेबी? नहि कहलियो छोड़ नहि। दे, हमहूँ नहीं खेबै। नहि खो। मोर तो भूख ले। जो न बोल जे है गई, आब हमरा की छै? दसमा के कतौ छै धिया या पुता? नहीं देखो, एक परानी कहतो जे माछ खेलकै, एक परानी कहतो मौस खेलकै। छोड़ देबै तऽ की हेतै? मरि जेबै के? 90 95 बरस भेलै, 2-4 बरस आओर चलबै, नहि खेबै माछ मांस। या ना गे, कोना गेलियै फुलचोभी? हाँ। या ना, ल ने खेबै। बाबू आर के खेलकै जो ने के तौ कहिया गे मुँह सुखेने रहै छी। जाइ छियै खाना। कथी भेलै? खेबै नहि भात? कथी ले खेबै? या हमर तो बाप खेबे नहि केलकै, अहाँके तऽ केना के खा लेबै से कहू तऽ? एको रत्ती अहाँके मनमे नीक लगैया से कहू तऽ? ए बाप नहि खेने छै तऽ बाप के हम रोकना छियै, बाप यहाँ के खेलक या नहि खेलक। अहाँ सबके वजह से हमर बाप नहि खेलकै, बुझलियै ने? ई हर समय माँ हमरा बाप के आज कोन न कोन बात सब कहैत रहैया। अनटेटल बात कही? हाँ। बाप के ओते जब लाज गैर छै, एहन पानि छै तऽ बाप ए आब की कहबै? हमहूँ ये कहबै तऽ यहाँ कहबै कि हमरो बाप विषय में कही। नहीं, अहाँ को नहीं आप झड़की लगैया, अहाँ को पहले हम नहीं ने कुछो कहलियै। हम पहले लगबे ने करै छै, हमर बाप पहले लगऽ लगल अहाँके बात करै छै अहाँ सब। कथी कही? हमरो गप सुनबही? कथी ले तोहर ससुर कनिया अपना बात सुन लिअ। ध्यान रहै छौ? हैं, कथी ले ध्यान? एहन बाप जे बसते तऽ हमर बाप बेटी ले खताय। कते दिन रहतै रे? हे गे, बेटी ले एते दिन नहि रहतै माय, तोहे कथी लिए ना वाठल बात बोल? ओकरा छै के कुल फुट में के? कोई जब नहि छै रे तऽ राखी बान्हल तोहर बहुरिया कथी ले हे गेलै? भगवान, तोहे तऽ कत्ता न कत्ता लटकल। कतेक बात लागलै, एहन अपने झगड़ा होइ छै। केकरा बान्हलकौ? नहि रहै ओकरा कोई तऽ नहि जेतियै, हमरे गाँवमे रहितियै। दसना के भाय बीसना, हमर ससुर के भाय के नाम छियै बीसना। बीसना के एकटा पछलगुआ आयल छै। पछलगुआ? हाँ गए, बोनस बोनस। वाला, बोनस वाला सार छियै। ओकरा गेल रहे राखी बान्है लए। की तोरो के तऽ छोटका बात लग छै तऽ की हेतै? ओकरा कोनो कोइख में बेटा छै? ए गेल छै कतऽ बुढ़वा से? नहि खेलकै, गेलै रुसि कऽ ओना कतऽ गेलै? नहि बाबू नहि गेल रहै? नहि। माय के देखी कोइख मे ओकरा तऽ, देखी तऽ बेटा बाबू नहि कतऽ छै। छै। हम देखै छियै ओकरा। तऽ एहिठिना ध्यान राख ने ओकरो। बा हमर बाप के पहिले सबसे ताकि के लाबू सबसे पहिले भगा बुझलियै ना दे। तू जो ना तू निकल ना गे तू निकल लेन तऽ हम जाइ छियै जो, हम तऽ जो। ला, हटा जा हाँ बुढ़वा कोना माथा गेलै अना माथ गेलै कोना माथ जेतै तऽ ओकरा एक रत्ती बोल भरोस दए कऽ राखऽ पड़ै छै ये हम ही जा कते बोल भरोस देबै अहाँ सब दै छियै एको क्षण से कहू तऽ एको क्षण अहाँ ओकरा हमर बाप ओही दिना जे बात अपन छलै। बाबू केहन बैसल रहै छै घुनुर घुनुर करैत रहै छै दुनू बाप बेटा आँय? तहन तऽ- आ हमर बाप एको क्षण टाइम दै छै बजै भुकै लए जे जमाए छै जे एकटा मीठ बोली बोलबै से यौ गारि पढ़ै छियै अहाँ गारि पढ़ै छियै ओहि दिना बूढ़ बुढ़बा के आ माय के भेलै तऽ माइए के हम धोपलियै गै समझ समझिन से एना बजै छी दुनिया संसार में लोग नीक कहता अहाँ तऽ धोपै छी लेकिन अहाँके बात रहल छै कहाँ अंगनामे से हम कहै छियै आ बात ये रहि गेल छै तऽ बुढ़बा कथी लए रुसि फूलि के बेपता भए गेलै तेहन एहन बात करते रुसतै नहि आइ नहि लगै छै ओ नहि छै मनुष्य कथी छै जानवर छियै ककरा अंगना दिसन गया हमरा नहि था छै डगर दिशा गेल जाउ देख दिमाग खराब कए के रखै भूख से हमरा देह से हर हर घाम छूटैया तेहन जुआल भूख लगल छै हमरा जुआल भूख लगल छै हमरा भूख लगल छै हमर बाप नहि खेलकै तऽ हमहूँ नहि खेलियै रह हम देखै तब हमर बाप नहि खेतै तब ककरो ना नाम खेना हेतै सबके हड़ताल याद कऽ लिअ हरदम खा ले खा ले की खा ले बालू आगूमे भात आ पाछू सल्ला एहनो खेनाइ होइ छै नहि खेबै जाइ छै मन्दिरे पर बैठ रहबै भरि दिना टाइम पास होइ छै लोकके हमर नहि हेतै भगवान करू खूब के ओहिना लड़ाइ उठतौ या झगड़ उठतौ सब परानी यौ समधी यौ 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 जिरा लिअ जिरा लिअ देखै छियै बड़ उगतायल छियै यौ यौ हँ हँ आबै छी रहू ने की कहलियै की कहलियै अखन आसमान केलियै या भोजन केलियै यौ यौ जिरो कहिए लिए है आइ तास तास वाला सब नहि छै कोइ खैनी खा लिअ समझिए खैनी हमरा आरके खानदानमे नहि कोइ खाइ छै यौ बैठू एहिठिना बैठू हँ हेतै बुझ कऽ हौ की हाल चाल समधी ए सब बहुत बढ़िया अपन कहू ने की मन सब- कने उदास देखै छी मन कथी ने उदास रहतै खाना साना खेलियै ना हँ एकदम भोरे स्नान कए कऽ हम भोजन करै छियै अच्छा तब तऽ ठीके यऽ आओर हाल चाल एकदम जाइ जाइ छै अपन कहू ने एकदम हमरो सबके सबके कुशल मंगल यऽ ए तऽ ठीके छै कि एहिना रहना नहि चाही सएह कहलहुँ मन कने उदास देखै छी ने ताहि दुआरे कहलहुँ हमरा बुझाइए जे अहाँ भरिसा भुखले छियै ए टेरी वाला के की बात करै छियै यौ? नहि नहि यौ एकटा बात कहू तऽ हँ। एकटा बेस उमेरमे अहूँ एलियै एकटा हमहूँ एलियै मानि लिअ खेलहा दे नहलहा दे बेरले रहै छै हमरा आरके शरीरे छै एहिना नहि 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 उदास कतबो देखै खाइ छी। छियै तऽ पेट कहाँ लगै छै चलू भोजन करबै ने तऽ हमरे लगमे भोजन करबै बुझलियै आ कोनो बात नहि छै यदि कोनो झोलो झंझट यदि भेल हेतै ने तऽ छोड़ा एतै ने तऽ समझा बुझा देबै बुझलियै ने अहाँ चलू सब हमरे कोइ लगमे खाना कुछो खाउ। खाना भरलक है नहि नहि हम अहाँके उदासे देख कऽ कहि रहल छी धौ थोड़ी उदास तऽ कनिए भाइये जाइ छै नहि बुझै छियै लेकिन खेने छियै हम नहि यौ समधी ई बात सब मानि लिअ एकटा बात बुझै छियै आब कोनो तरहके यदि भए जाइ छै ने चटना चारिटा हंडी जर होइ छै तऽ हड़बड़ेबे करै छै हँ ओ तऽ आ सही एकटा बात बात ओ बुझियौ तऽ हम खूब बुझै छी। आ हमहूँ जे छियै से एहिठिना बिरान नहि छियै बुझलियै ने हँ। एके दिया ए, एके एके पड़ोसी दिया तऽ अहाँके पूरे अपने फैमिलीए छी तऽ हँ फैमिलिए छै ताहि दुआरे जेहने ओ घर तेहने अहाँ ई घर एके बात बुझियौ कहै छै खेना छियै हे यौ मोतीलाल अहाँ बात नहि बुझबै आ बूढ़ भेलियै तऽ कोइ नहि पड़तै हरदम खेने रहै छै लोक तबे होइ छै नहि नहि समझी हे देखियौ कोनो बात नहि छै छोटका छोटका बातमे नहि पड़ैके छै चलू खाना खाउ आ एतै ने छोड़ा तऽ ओकरा समझा बुझा देबै बुझलियै ने कोनो तरहके भेलो हेतै तऽ नहि कोनो बात छै चलू खाना खा लेब अपने घर छै सब चीज खाना नहि खेबै यौ खेलियै तऽ आर गाना जाने की घैचै छियै हमर हम तऽ बेकार मंदिरो पर चलि आबै छियै सब एके भाषा बजै छियै हमरा तऽ समझमे नहि आबैए यौ समझी अहाँके देख अहाँ हम चलि जाइत आबै छी नहि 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 तेना नहि करू बेकार तेना नहि भाषा करू नहि करू तेना नहि करू बैठू बैठू बैठ कऽ हमरा पर फिट पर भेलै ने नीके बेजा गप होइ छै गप स्वर करै छियै पड़ल ने। ये तऽ हम भला आदमी जकाँ एलियै बात करू खाउ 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 हमरा की भेल छै लड़ाइ झगड़ा नहि अच्छा ठीके छै नहि खाना खेबै ने आब छोड़ा आबै छै हम असली बात पता लगबै छियै केना की छै तकर बाद जे छै से अहाँ कहै छियै हम खाना खेने छियै केना की छै नहि छै से बुझबै तब ने हँ से खूब कऽ बुझियौ अच्छा, क्या ये नहि ठीक गेलहुँ हार कहियो एहन समस्या नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोभी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। हम सब जे एगो वीडियो बना रहल छी ओहि कहानी के नाम छियै फुलचोभी के प्यार में धोखा। पहला भाग से अपने सब देखबै ने तऽ पूरा बात सेटिंग भए जेतै, पूरा बात समझबै। ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै जी, जेकि भाग भाई भाग बनल छै। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया रामखेलन के मैथिली कॉमेडी देखै ले मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।